दर्शकवृन्द नमस्कार। कार्यक्रम प्राइम टाइम लाइव में अपने सबके हार्दिक स्वागत करै छी। नेपाल तराई इंजीनियर्स समाज प्रदेश नंबर 2 में रहल विद्यमान समस्या सबके प्राविधिक समाधान खोजबाक लेल एकटा प्रयत्न कयने छै जनकपुर धाम में। कार्यक्रम रहे प्रदेश 2 में रहल जतेक विद्यमान समस्या सब छै एकर प्राविधिक समाधान केना के खोजल जाय। एकर आयोजक रहे नेपाल तराई इंजीनियर्स समाज, यानी कि प्राविधिक अथवा इंजीनियर्स लोकनि के उद्देश्य की रहे। तकर बाद ई सब आब विद्यमान समस्या समाधान दिस एकटा पहलकदमी लेबऽ चाहै छथिन जे सब पक्ष के बैसा कऽ एकटा अंतर्क्रिया कार्यक्रम करी आ ओ समस्या समाधान के पहलकदमी लेबऽ के लेल संबंधित पक्ष के दबाव दी। ई नीक शुरुआत छै, मुदा पहिलका कार्यक्रम में सेहो किछु हो हल्ला भेल छै, उपराग सब आयल छै। यावत विषय में बातचीत करब। आजुक हमरा सबक अतिथि छथि नेपाल तराई इंजीनियर्स समाज प्रदेश नंबर 2 के अध्यक्ष छथिन। प्रदेश नंबर 2 मुख्यमंत्री स्वच्छता अभियान के टेक्निकल कोऑर्डिनेटर सेहो छथि इंजीनियर भगवान झा जी। स्वागत इस कार्यक्रम। हाँ, धन्यवाद धन्यवाद। आजुक कार्यक्रम अपने सबके रहे जी, ओकर विषय रहे विद्यमान समस्या के प्राविधिक समाधान। लेकिन ओ तऽ फेरसँ अपने के जानकी मंदिर में सेहो विभिन्न बात सब उठल रहे, अपने के पत्रकार सम्मेलन करऽ पड़ल। आइ पहिलका प्रयास केलिए अपने सब, वहु अपने के आमंत्रित मुख्यमंत्री मंत्री लोकनि सभामुख नहि एलखिन। सबसँ पहिले हम जायब जे कार्यक्रम रहे की। ई देखियौ, ई अहाँके सामाजिक अभियंता सब, बाहर के विभिन्न संघ संस्था जे प्रदेश नंबर 2 में विभिन्न काम सब कर रहल छै अपना अपना क्षेत्रसँ, सबके चाहना छलै जे एकटा कार्यक्रम शुरू हो, हाँ एकटा पहलकदमी हो, तो कोई आगाँ नहीं बढ़ै छलै। बोलू तो नहीं बढ़ऽके परिप्रेक्ष्यमे नेपाल तराई इंजीनियर समाज अहाँके एकरा गहन जिम्मेवारी लऽ कऽ विभिन्न संघ संस्था जेनाकि पत्रकार महासंघ, अहाँके मधेश पत्रकार महासंघ, जनकपुर नागरिक समाज, तकर बाद अहाँके प्रेस यूनियन लगायत मधेश इंजीनियरिंग एसोसिएशन लगायत विभिन्न संघ संस्थासँ सहकार्य कऽ कऽ ई अहाँके बहुत बड़का जमर्को केलकै। ई अहाँके कम बड़का नहि बुझियौ, एहिमे सबके हमसब खुला रूपमे आमंत्रण कऽ कऽ सब क्षेत्रके लोकके से अहाँ सब आउ, अपन बात राखू। आ जे समस्या छै ई अहाँके हमसब तऽ इंजीनियरिंग लाइनके लोक छी, तऽ खास कऽ कऽ एकर ई प्रॉब्लम की सब छै, ज्वलंत समस्या, एकर प्राविधिक कानूनी उपचार सलाह की छै से सरोकारवाला सबके देल जाय, सबसँ इनपुट लऽ कऽ आ प्रदेश सरकार नीक काम केना करतै, विकास के गति और केना बढ़तै, से एकदम पवित्र उद्देश्य लऽ कऽ से अहाँके शुरुआत भेलै। एकरा हम बहुत नीक मानै छी। देखू माने एहन शुरुआत बुझू ने जे हमही सब शुरुआत केलहुँ आ हमहूँ सब गारि सुनि रहल छी। आइ गारि सुनहो के कम से कम जमर्को केलहुँ नहि, एहि मानेमे हम एकदम खुश छी। दोसर बात अहाँके हमसब दोसर आदमी अहाँके सभापति बनि कऽ मंच पर आसीन होइ छै, कनि देखबै छै। हमसब एहि बेर दोसर परम्परा शुरू कर रहल छी। हम आयोजक छी, हम मंच पर हाँ नहीं, हमसब फ्लोरमे बैसल छी, जते आयोजक सह आयोजक छी सब फ्लोर। आ हमसब जिनकासँ जवाबके अपेक्षा रखले छलियनि हुनका सबके मंच पर बैसल छल। नया एकटा अथी आयोजक सह आयोजक सब फ्लोर पर देखू। तो ताहि दुआरे ई बहुत नीक स्टार्टअप भेल यऽ। एकरा अहाँ कोइ आदमी अयला आ किछु बाजि देला या किछु क्वेश्चन कऽ लेलखिन, ओहि लऽ कऽ ओकरा खराब नहि मानी। खैर क्वेश्चने के लेल ओ हुनको ओ हुनको एकटा बड़का मंच भेटलै बाजऽके, नहि बोलू ओ अपन कुंठा जे दोसर ठाम व्यक्त करै छलै से कम से कम सही जगह पर तऽ आबि कऽ बजलखिन नहि। हुनको बहुत अथी ग्रीवांस छलनि जे मधेश आंदोलन कहाँ गेलै, ओ कहाँ गेलै। नहीं नहीं, जिनका अपने सब जवाब लेबऽ के अपेक्षा सब बजेने रहियनि ओहो सब तऽ भाषण कऽ कऽ भगै छथिन। नहीं नहीं, स्वाभाविक छै। एहिमे देखियौ, एहिमे की छै पूरन बाबू, अखन क्रूशियल समय छलै। एहि दुआरे छलै कि अहाँके 9 गते अपर हाउसके चुनाव भऽ रहल छै, तऽ सबके हुनका सबके हुइप जारी छलनि। तऽ अहाँके एतबो एको घंटा टाइम देला, अहाँके बहुत टाइम देला नहि बोलू। ओहिमे हमसब हुनका ओहि शर्त पर बजेने छलियनि जे अहाँ सब सुनब सुनाब, अनुकूल मिलाके जतबे देर बैसब बैसब, एहिमे हुनकर सबके कोनो दोष नहि छै, ओ समयके दोष छै। आ ओ सब कहिए के आयल छलखिन जे जेना सभामुख जी कहल छलखिन आयब, लेकिन हुनका पार्टीके मीटिंग भऽ गेलनि बर्दिवासमे, तऽ ओ जानकारी करा कऽ क्षमा मांगि कऽ चलि गेल छलखिन जे हम एहिमे नहि आबि सकलहुँ, दोसर बेर आयब। ओ अपन मुख्य न्यायाधिवक्ता जीके मार्फतसँ मैसेज पठेले छलाह हमरा लगमे। जे एना एना कहि देबनि कहि कऽ। तऽ माननीय जी सबके जिनका सबके कहले छलियनि ओ आधे घंटा सही आबि कऽ बैसलाह, शरीक भेलाह। प्रमुख जिला अधिकारी जे बहुत सक्रिय छथि अहाँके एहिठाम धनुषामे, ओ संघके जे किछु समस्या सब छलै ओ संघके संवाहकके रूपमे लऽ जेथिन ऊपर आ प्रदेशो सरकारके किछु सुझाव देथिन, ताहि दुआरे ओहो अहाँके 1-1.5 घंटा बैस कऽ टाइम देलखिन हँ। हुनको अत्यावश्यक मीटिंग भऽ गेलाके कारण ओ बीचेमे गेलखिन हँ। तऽ तकर बाद हमसब अहाँके एकरा विशुद्ध सेकेंड सेशनमे एकरा टेक्निकल मैटर पर अहाँके गहन विचार विमर्श कऽ के अहाँके बहुत कंक्लूजन सब निकाललियै, से हम अहाँके जी कह जा रहल छी। जी जी। आब जेनाकि देखियौ एकटा अहाँके हमसब उठेलियै जे गत सालके योजना सब जे 87 करोड़ के प्रॉब्लम छै, भुगतानी बाँकी छै, तऽ ई सबके मालूम छै, अहूँ सब लिखै छी, अहूँ सब न्यूज दै छियै, लेकिन एकठाम बैस कऽ मंथन नहि भऽ रहल छलै। तऽ हमसब सब पक्षके बजा कऽ उपभोक्तोके बजेलियै, इंजीनियरो सब छलाह आ जे सरकारमे बैसल जे संसद चलबै छथि माननीय जी सब छलाह, आ प्रदेश सरकारके कानूनी सलाहकारके रूपमे हमसब कानूनी उपचार एकर की हेतै कहि कऽ हुनका बजले छलियनि ससम्मान। ओ 2 घंटा बैसला, देखू ने, तऽ ओ सब अहाँके बजलखिन बड्ड नीक, बड्ड नीक जे एकर की उपाय हेतै। तऽ ई एक प्रकारसँ प्रदेश सरकारके एकटा रास्ता देखाबऽके वर्कशॉप हम एकरा मानै छियै आ बहुत नीक शुरुआत छै। एकटा अहाँके कोनो कंक्लूजन एलै कि नहि? हँ एलै एलै। एहिमे अहाँके मुख्य न्यायाधिवक्ता जी की कहलखिन हँ आंसरमे, ओहिमे विभिन्न अहाँके पत्रकार महासंघके अध्यक्ष जी बजला, अनिल बाबू, अहाँके जनकपुर टुडे के सम्पादक बीबीसी के ब्रिज कुमार यादव जी बजला, ओसब अपन अपन सहकार्य जे केले छलखिन अपन अपन महासंघसँ एलखिन, ओसब जे कहलखिन हँ ओहिमे एड्रेस कऽ के अहाँके ओ बदलखिन, ओ सामाजिक अभियंतो सब किछु प्रश्न सब रखलखिन हँ, तऽ ओ सबके जवाब बड़ा नीक ढङ्गसँ देलखिन हँ जे एकर छै इलाज छै, नहि छै से वला बात नहि छै। सार्वजनिक खरीद एन प्रदेशके बनऽ जा रहल छै, से ओहिमे अगर एक पटकको लागि यो यसो गर्ने जे जेनून काम केले छै तेकरा सबके से अगर नाप पुनः नाप जाँच कऽ कऽ जेनून कामके भुगतानी देबऽके कोनो समस्या नहि छै, एकरा अहाँके संसदसँ बाधा अड़काउ फुकाउ आरामसँ भऽ सकै छै, ओ सलाह देलखिन। देखू ने, हमरा विश्वास अइ जे ओ सलाहके ओ तऽ प्रदेश सरकारके सेहो सलाहकार छथिन, कानूनी सलाहकार, हुनकर सलाहके अमल जरूर करतै। आ ई जे उपभोक्ता सब जे अहाँके बौआ रहल छै सबठाम माननीय जी सब प्रेशरमे छथि, देखू ने मंत्री जी सब प्रेशरमे छथि, तऽ हिनका सबके प्रेशर रिलीज कम होइ, ई ई ई वर्क सब फ्रूटफुल होइ, उपभोक्ता जे जेनून काम केले छै ओकरा पैसा भेटै, देखू ने, आ प्रदेश सरकारके नया कार्यक्रम सब शुरू होइ कहि कऽ ई बहुत नीक प्रसंग उठा देने छै अपने, ताहिमे हम जोड़ै छी कनि। अपने वरिष्ठ इंजीनियर, प्राविधिक लोक, योजना के भुगतानी के नीक से पढ़ने नहि आ ओहिमे काज केने लोक, ई जे समस्या छै ने अगिलका आर्थिक वर्ष के भुगतानी सब बाँकी छै, ई कैला होइ छै एहन समस्या सब? प्रत्येक वर्ष एहन समस्या होइ छै। देखियौ आब उहे अहाँ कहलियै, आब अहाँके आश्चर्य लागत। मुख्य न्यायाधिवक्ता दीपेंद्र झा जी कहलखिन जे वास्तवमे जेन्युइन उपभोक्ता समिति के पैसा तियाबऽ के लेल दियाबऽ के लेल हमरा दौड़ धूप करैत करैत जूता खिया गेल। हँ ठीक कहलखिन, ठीक कहलखिन। ओ उहे उहे समस्या छै कि जे अहाँके अहाँ जे अखन कहलियै ने जे क्या अवस्था आबै छै, अहाँके आश्चर्य लागत। महालेखा परीक्षक एली हँ अखन हमरा सबके गत सालके ऑडिट कऽ के गेली हँ, ओ इएह चीज लिख कऽ गेली हँ जे तपाईँहरू तेस्रो चौमासिकमे सबै खर्चा किन गर्नुहुन्छ जम्मै, प्रथम दोस्रो केही नगरेर र तेस्रो चौमासिकको असारमै किन गर्नुहुन्छ, ओ लिख कऽ गेली हँ। नहि बुझ्नु? तऽ आब आब अहाँ अहाँ सोचियौ जे हम ओकरा की जवाब देलियै जे तपाईँ अहिले मलेपो गर्दै हुनुहुन्छ माघमा, अहिलेसम्म प्रदेश सरकारको हामीलाई अख्तियारी नै आएको छैन कुनै अफिसको, तऽ हामीलाई अख्तियारी तेस्रो चौमासिकमा आएपछि तऽ हामी प्रथम दोस्रीमा के गर्ने? के गर्ने? तऽ ई की छै अहाँके किछु प्राविधिक समस्या सब छै। हम जे देखलियै अहाँके, हम तऽ नजदीक रहिके काम कऽ रहल छी गवर्नमेन्टके, कहियो सचिव नहि होइ छै, नहि बुझलहुँ, कहियो सचिव आबि गेला तऽ मन्त्रीजीके कार्यक्षेत्रमे व्यस्तता रहै छनि, नहि बुझलहुँ। तऽ ई एवं प्रकारसँ अहाँके ई डिले भऽ रहल छै। बीचमे सचिवके सरुआ भऽ गेलै, 1 महीना गैप भऽ गेलै, नहि बुझलहुँ, तऽ बाँट पाँट नहि भऽ सकलै। ताहि दुआरे आब आब हमरा होइए जे ई 7-8 दिनमे 8 दिनमे ई चुनावके लेल ओसब बिजी छथि 1-2 दिन, आब जरूर अहाँके बाँट फाँट हेतै आ हमसब काम लेट तऽ भेलै, ई तऽ अहाँ भरपाइ नहि कऽ सकै छी हमसब, नहि बुझलहुँ। आ फेर जेतै असारेमे, नहि बुझलहुँ। आब अखन जे हमसब बजट लेबै, अख्तियारी लेबै, तऽ कहिया टेंडर करबै, कहिया सूचना निकालबै, कहिया एग्रीमेंट करबै आ कहिया काम हेतै, से अहाँ सोचि लियौ, नहि बुझलहुँ। तऽ ई अहाँके की तऽ संघीयता स्थापित भेलैए, तऽ विभिन्न विधि विधान सब नहि तोकलाके कारण, रोड मैप नहि बनलाके कारण स्पष्ट रूपसँ ई लेट भऽ रहल छै। केकर की अधिकार छै स्पष्ट किताब नहि भेलैए, मंत्री जी के कते देश में 7टा प्रदेश छै। हाँ, विभिन्न संचार माध्यम देखियो आपने, केंद्रीय मीडिया कहै छै, लेकिन काठमांडू से प्रसारण होय वाला मीडिया कहबै हम, बड़का मीडिया सब जे सब कहै छै, ओहिमे एकटा प्रदेश नंबर 2 सरकार के वा एतऽ के काम कारवाही के एकटा एहन समाचार रहै छै जे चुनौतीपूर्ण रहै छै देश के जनता के लेल। ए प्रदेश 2 में यस्तो हुँदैछ, 87 करोड़ रुपया भुक्तानी बाँकी छै, अपने में चर्चा के विषय बनल छै एखन। एतऽ दूटा शंका छै, या कि प्रदेश सरकार कमीशन मांगि रहल छै, या कि उपभोक्ता समिति सब गलत काम कऽ कऽ बाहर में दहा देने छै आ ढोआ मांगि रहल छै। आब देखियौ, हम एज ए इंजीनियर के रूप में अहाँके कहि रहल छी, हम तऽ डिवीजन प्रमुख सेहो छी जल के मालूम है अहाँके जनकपुर के, तऽ हम तऽ बहुत नजदीकसँ देखलियै गत सालके असारमे अहाँके पैसा अयलै, देखू ने असारमे पैसा अयलै, पूर्वाधारके हजारों योजना करऽके अवस्था आबि गेलै, सामाजिक विकासके छलै, पर्यटनके छलै, भौतिक पूर्वाधारके छलै, तऽ इस्टीमेट भ्याइ नहि भ्याइ भेलै, नापऽके समयमे अहाँके बाढ़ि चलि एलै, अहाँके 26, 27, 28, 29 अविरल पानि अहाँके बाढ़ि चलि एलै, तऽ बाढ़िमे सब डूबि गेलै अहाँके। आ 31 गते अहाँके साल तमामी, तऽ की भऽ गेलै अहाँके कते ठाम, हम एकरा जाना जानी गलती नहि बुझै छी, यहाँके भवितव्यो ओ नहि भऽ गेलै आ लेटसँ निकासा गेलै, इफेक्ट छै अहाँके असारमे 15 गते गेल तऽ स्वाभाविक छै 15 गते के बाद काम बाढ़ि आ गेलै। हाँ, आ बाढ़िओ आबि गेलै तऽ विपत्ति सेहो पड़ि गेलै, नहि बोलू। तऽ एहिमे की भेलै अहाँके, ई कोनो समस्या नहि छलै अहाँके। अगर 2 दिन 3 दिन पहिले बिल बनि कऽ सबके राखि लेले रहितै, सब पेमेंट कोष लेखामे चलि गेल रहितै, पेमेंट भऽ जैतै, नहि बोलू। लेकिन ई तऽ कार्यालयके मालूम छलै जे 18 नम्बर नहि छै, ई साल बसाली नहि छै, आ उपभोक्ताके म्याद थपे नहि होइ छै अहाँके। उपभोक्ता संस्थाके हमसब तऽ सिंचाइमे सब दिन करबै छी उपभोक्ता संस्थासँ काम, तऽ जतबेके काम देबऽके छै ओतबेके एग्रीमेंट होइ छै, आ ओही साल अहाँके खर्च होइ छै, देखू ने। अगिला साल ओ कैरी ओवर भऽ कऽ नहि जाइ छै, फेर नया एग्रीमेंट होइ छै उपभोक्ता संग, देखू ने। तऽ जहन ई मालूम छै अहाँके जे उपभोक्ता संस्थाके म्याद थप नहि होइ छै, तऽ स्वाभाविक छै अहाँके तऽ असार 31 गते खर्च करऽके छलै, तऽ जखने ओ क्रॉस कऽ गेलै तखने प्रॉब्लम क्रिएट भऽ गेलै। ई ठेका लागल नहि छलै, ई सब उपभोक्तासँ काम भेलै अहाँके, खुदरे योजना सब छलै। तऽ एहिमे की दूटा पार्ट छै पूरन बाबू, देखियौ जे जेनून काम केले छै, जेना हम अहाँके उदाहरण देब, मुरली चौकके दुर्गा मन्दिरमे अहाँके सेट बनल छै, देखू ने, जेनून काम छै अहाँके, इंची इंची नपी अहाँके सब भेटत। तेनाही विभिन्न माननीय जी सब अहाँके विभिन्न मंत्रालयके योजना सबमे कम्युनिटी हॉल बनेले छै, कोइ अहाँके मन्दिर बनेले छै, जे ठोस काम छै ओहिमे कोनो प्रॉब्लम नहि छै, ओ अहाँ कखनो 12 बजे रातिमे नापि कऽ दऽ सकै छी। लेकिन जे रोडमे काम भेल छै अहाँके, जे माटिके ग्रेवलके काम छै, ओ अहाँ 6 महीना बाद आ फेर जेबै नाप अहाँ, ओ 87 करोड़ो नहि निकलत, नहि निकलत। ऊपरसँ की भऽ गेलै अहाँके, आ सजगता देखियौ, पत्रकार सब अहाँके लिखलखिन, मनिका जी अहाँके अन्नपूर्णामे निकालि देलखिन ई सब पूरा प्रतिवेदन, संसदीय छानबीन जे गठन भेलै सभामुखजीके अध्यक्षतामे, तऽ ओहे ने अहाँके 16 करोड़ घटा कऽ फेर एती दिने कहि कऽ कैबिनेटमे पठेलकै, ओ जेनून छलै। लेकिन ओ की भेलै अहाँके, जे घटलै क्या कहि कऽ प्रश्नवाचक चिन्ह भऽ गेलै, जे यो खायो बेमानी गर्यो यस्तो भो उस्तो भो कहि कऽ यति घटाइयो समितिले, संसदीय छानबीन समितिले, ओहे जड़ि लापरवाहीके पुष्टि कऽ देलकै, तऽ अपने पुष्टि कऽ लेलखिन ओ सब। संसदे सब जे गठन केले छलखिन संसदीय समिति, तो ओ अपने आप में क्वेश्चन उठा देलखिन जी। हुनके सबके द्वारा जो उपभोक्ता समिति गठन भेल छलै, जे काम केले छलै, ओहि पर प्रश्न चिन्ह भऽ गेलै। आब भऽ गेलै प्रॉब्लम, ओ नेशनलाइज भऽ गेलै केस, नेशनलाइज होइत देरी अहाँके टंगाल संज्ञानमे लऽ लेलकै, आ ओकरा लऽ कऽ अहाँके दर्ता कऽ देलकै अख्तियारमे, पेमेंट एकोटा नहि भेल छै। तऽ आब वीर बाँकुड़ा टेक्निकले काम छै आब पार्टमे, जे अहाँके अख्तियार छानबीन करऽ आयत, it is sure. अच्छा, ताहि दुआरे अहाँ जेनून कामके भुगतानी दियौ, अहाँ एकटा गठन करू, जे सब जेनून काम केले छै ओ नापि कऽ दियौ, जल्दी दियौ, आब ओहिमे विलम्ब नहि करियौ। ओ सब ऋण कर्जा काटि कऽ जे काम केले छै, जे एक्चुअल काम केले छै, ओकरा एक बेर बाधा अड़काउ फुकाउ कहलखिन मुख्य न्यायाधिवक्ता जी, जे सार्वजनिक प्रदेश सार्वजनिक खरिद एहन जे बनि रहल छै, एक पटकलाई आब 75 76 यो काम भएकोलाई केन्द्रोमे भेल छी, नजिर छै लाई भुगतानी दिने, तखने अहाँके सम्भव है, नहि बुझू ने, ओना नहि। एहिमे संसदके सहयोग चाहबे करी, नहि बुझू। तऽ ओ सब सरकारके फेकै छथिन, सरकार मानि लिअ अर्थ मन्त्रालयमे कैबिनेट निर्णय कऽ देलक जे निर्णय नियमानुसार भुगतानी दिने, तऽ नियमानुसार वाला शब्द आबि गेलै, तऽ अर्थ मन्त्रालय अहाँके सबसँ मांगि देलकै अहाँके, नहि बुझू। अर्थ मन्त्रालय निर्णय कऽ कऽ सबके मङ्गले छी, सब मन्त्रालयसँ सब सरोकारवालासँ। तऽ तपाईँहरूले चाहिँ गत साल खर्च गरेको के के छ श्रेष्ठता तयार गरेर राख्नु भएको छ कि छैन छ भने त्यो सबै माग फारम नियम पुऱ्याएर पेस गर्नुहोस्। अब नियम पुऱ्याएर पेस गर्नुहोस्, where is rule, where is regulation? तऽ ओ नियम पुराए जे सब छै कि अहाँ कहै छै जे बिलाड़िके गर्दनमे के घन्टी बान्हत, नियम पुराएर गर्नुहोस् ओहिठाम प्रश्न आबि गेलै। तऽ आब नियम पुराबऽमे सरोकारवाला सबके 12 बाजि रहल छै। देखियौ तऽ एहिमे ई जे कहबै हम अहाँ जे इंटेंशनली कोइ रोकले छै सुनै, मुख्यमंत्री जी एक नियमानुसार के जाल में फंसल। हाँ हाँ हाँ, मुख्यमंत्री जी सेहो एको मिनट नहि रोकलखिन, कैबिनेट से पास कऽ कऽ पठा देलखिन। अर्थो मंत्री एको मिनट नहि रोकलखिन, ओहो अहाँके एकदम आन्तरिक छलफल कऽ कऽ सचिव सहसचिव सबके बैसा कऽ आ तुरन्त अहाँके सर्कुलेट कऽ देलखिन सब ऑफिस सबमे, सबमे जतऽ जतऽके छलै बजट खर्च भेल छै विवरण सबके ओ माँगि देलखिन। ओ देबऽके अवस्था नहि छै, अहाँ नहि कोनो एहनमे नहि छै। अहाँ 18 नम्बर भरबै, गत साल अहाँ 31 गते भरि देले रहिती तऽ ओहोके लेल अहाँके बजट चाही, कार्यक्रम चाही, क्रमागत चाही, तऽ ओहो नहि छै। तऽ ताहि दुआरे ई अहाँके केकरो गलती नहि छै, नहि ऑफिसके गलती छै, ओकरा आउट ऑफ कंट्रोल भऽ गेलै। अहाँ 12 से 15 सए योजना एके बेर दऽ देलियै, ओकरा एस्टिमेट करला 2 गो 4 गो इंजीनियर छै अहाँके, एगो डी छै, कथी करतै अहाँके, कतऽसँ बनेतै? हाथ तऽ 2टा छै ने, नहि बोलू ओहो प्रेशरमे पड़ि गेलै। सबके अहाँके एस्टिमेट कऽ कऽ फील्डमे जाकऽ सब काम केलकै अहाँके। तऽ एहिमे हम ई नहि देखै छी जे बहुत बड़का भ्रष्टाचारके जालो बुनि कऽ से सांसद सब खाय लए एना केलखिन आ इंजीनियर सब डिवीजन सब बदमाशी केलकै आ मंत्रालयके बदमाशी छै, एहिमे कतहु नहि। ई भवितव्य से एहन घटना भेलै, हम ई बुझै छी यहाँके प्राविधिक त्रुटि से एहन घटना भऽ गेलै। आ भऽ गेलै तऽ आब अहाँके फेस नहि कऽ रहल छी। तऽ ताहि दुआरे हमसब बहुत पवित्र उद्देश्यसँ एहि केसके 1 नम्बर एजेंडा बना कऽ देखियौ जी बना कऽ हमसब आबि गेल छलियै सरकार ओहिठाम जे ई 1 नम्बर एजेंडा हेतै। तऽ ओहिमे आब एकर एकेटा निकासा छै, बाधा अड़काव फुकाव। हाँ तऽ आब देखियौ बाधा अड़काव फुकाव नहि कहलहुँ जे सार्वजनिक प्रदेश सार्वजनिक खरीद एहन नहि बनलै, बनऽके क्रममे छै। तऽ ओहिमे अगर राखि देथिन सभा संसदसँ पास कऽ देथिन, ई हम नहि कहि रहल छी, ई मुख्य न्यायाधिवक्ता जी के सलाह छै कानूनी, कानूनी कयल जा सकै। हाँ कानूनी कथी ला, तऽ हमरा सबके कानूनमे से कोनो प्रावधान नहि छै अखन के विद्यमान जे हमसब ये 30 वर्ष भऽ गेल भुगतानी के कोनो प्रावधान नहि नहि। आब 2 सालमे रिटायर हैब तऽ एहिमे अहाँके नियम अनुसार जे अहाँ भुगतानी करबै तऽ नहि मिलतै, नहि छै, कोनो कोनो आधार नहि छै। लेकिन चूँकि काम भेल छै, सब उपभोक्ता रोड पर छै, नहि बोलू ओ निमुखा जनता छै अहाँके। अहाँ ओकरा काम देलियै जे काम कऽ कऽ 2 पैसा बचतै, नहि ओ तऽ ऋण कर्जा काटि कऽ 7 महीना भऽ गेलै अहाँके रोड पर उतरि गेलै। काल्हि अहाँके वोट देत, अहाँ वोट अहाँ अपन आदमी बनाबऽ लेल ओकरा काममे लगेलियै। सब सांसद जी सबके आफत भऽ गेल छै, ओ सब हुनकर कार्यकर्ता सब बिदकि गेल, नहि बोलू सब अहाँके अजीब स्थिति छै। कहियौ ने 6 महीनासँ संसद बन्द छै, नहि बोलू से अहाँके सरकारमे तै चुप मै चुप छै, नहि ई सब अहाँके अपर हाउसके चुनावमे लागल छथि। तऽ उपभोक्ता सब रोडमे घुमि रहल छै अहाँके, हमर के समाधान कऽ देत? ओही ई पवित्र उद्देश्य राखि कऽ नम्बर 1 एजेंडा हमसब ओकरा इंजीनियर समाज आ विभिन्न संघ संस्था मिलकऽ एकरा बना कऽ किछु हमसब पेव द वे, किछु गवर्नमेंट नीक काम करू, प्रदेश सरकारके प्रेशर कम हो, उपभोक्ता सबके कल्याण हो, संसद खुले, नया एहन कानून बनै कहि कऽ से हमसब अहाँके पवित्र उद्देश्य रखलियै। एहिमे कोनो भेस्टेड कथी लए रहतै? आ सोचियौ ने जे नहि कहलहुँ जे हमरे हमरे सबके अल्लाह फेर कहत जे अहूँ सब एना केलियै ओना केलियै कहि कऽ, तऽ सुनऽके धैर्यता रखलियै ने, नहि ओ सुनहोके हिम्मत कऽ कऽ गेलियै ने अहाँके जे शुरुआत, हाँ शुरुआत केलियै ने अहाँके। एहिमे कमसँ कम एक मंचसँ सब आदमी अयला है, बजला है, अहाँके पत्रकार महासङ्घ बाजल, अहाँके मधेश पत्रकार महासङ्घ बाजल, नागरिक समाज सब बाजल, ओसब सुनला है, अप्रिय लगन प्रिय लगन, नहि बुझलहुँ? तऽ अहाँ एकटा एजेंडा हमरा सबके ओ छलै ई एकदम क्रूशियल इशूमे। ताहिमे हमसब अहाँके राष्ट्रीय सतर्कता केन्द्रके नहि कहलहुँ जे अहाँके वरिष्ठ सुपरिटेंडेंट इंजीनियर छलखिन अहाँके रिटायर अखनो छथि, ओ टेक्निकल ऑडिटर छथि, हुनका विज्ञके रूपमे बजल छलै सुभाष चंद्र वर्मा, जे टेक्निकल पार्टो की छै एकर जी, ओहो बहुत नीक आंसर देलखिन हँ एहि टॉपिक पर। ओ सब टॉपिक एड्रेस केलखिन ओ जानकी मंदिर टॉपिक पर। हाँ नहि एहि टॉपिक पर की कहलखिन ओ है जे उपभोक्ता समितिके तऽ अहाँके म्याद थप करैके प्रावधान नहि छै, तहन एक पटकको लागि केन्द्रमे नजिर सब छै हामी गर्न सक्छौँ, तर प्रदेशबाट प्रदेश सभाबाट आउनुपर्छ। राजनीतिक समस्या भऽ गेलै। हाँ राजनीतिक समस्या, आ चूँकि सब सांसद जी के संगे समस्या छै, सब कार्यकर्ता सब हुनके सबके छनि आ ओ जेन्युन केस छै प्रदेश स्तरीय सहमति। हाँ हाँ, तऽ ओ की छै एक पटक लाई गर्ने र नाप जाँच गरी डेट तोकि दिउँ, 15 दिनभित्र 1 महिनाभित्र उपभोक्ताहरूलाई जेन्युन काम गरेकोलाई भुक्तानी गर्नु, जे जेन्युन नै छै ओकरा अहाँ रोकि दियौ। अहाँ इहो माइन्डमे राखू जे अख्तियार आबि रहलै छानबिन करऽके लेल, ओ डन्टा लऽ कऽ बैसलै, तैँ अहाँके जे एक्चुअल छै जे काम केले छै अहाँ पेमेन्ट दियौ, ओहिमे ओहिमे अहाँके डराके जरूरत नहि छै। अपने संगे वार्तालाप जारी रहतै। दर्शकवृन्द, कार्यक्रम प्राइम टाइम लाइवमे छी। आजुक हमरा सभक अतिथि छथि वरिष्ठ इंजीनियर, मुख्यमंत्री स्वच्छता अभियान प्रदेश नंबर 2 के टेक्निकल कोऑर्डिनेटर एवं नेपाल तराई इंजीनियर्स समाज प्रदेश नंबर 2 के अध्यक्ष भगवान झा जी। हिनका संगे के वार्तालाप जारी रहत। एखन के लेल कार्यक्रम एकटा छोट व्यावसायिक विश्राम। दर्शकवृन्द, पुनः स्वागत अछि कार्यक्रम प्राइम टाइम लाइव में। आजुक हमरा सभक अतिथि छथि नेपाल तराई इंजीनियर समाज प्रदेश नंबर 2 के अध्यक्ष वरिष्ठ इंजीनियर भगवान झा जी। हिनका संगे बातचीत भऽ रहल अछि। आब कनि बातचीत करै छी केंद्रीय योजना सब जे ओहिना अल्पत्र पड़ल छै, कार्यान्वयन नहि भऽ रहल छै। अपने तऽ बहुत नेपाल के बहुत जगह में काज केने होबै, कैला नहि भऽ रहल छै सब? नहि देखियौ, बहुत आइ हमरा सबके दोसर थीम वएह छलै कि हमसब अहाँके बहुत सोच विचार के आइ अन्तर्क्रिया रखले छलियै या वरिष्ठ विज्ञ सबके बजले छलियै। ई धनुषामे मात्रे खास कऽ कऽ हमरे सबके जलस्रोत तथा सिंचाई विकास डिवीजन धनुषाके मात्रे कहि रहल छी, प्रदेशके तऽ अरबोके प्रॉब्लम छै। हमरा सबके धनुषामे 38 करोड़ के खाली सिंचाई डिवीजनके योजना सब अहाँके 20टा योजना 38 करोड़ 38 करोड़ के एग्रीमेंट भऽ कऽ पड़ल छै आइके दिनमे। माने एग्रीमेंट पैसा बाँकी, अच्छा 38 करोड़ ओ एग्रीमेंट तऽ अरबोके छलै, लेकिन ओ 10 वर्षसँ बनैत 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 38 करोड़ रुपैआ से उपभोक्ता ठेकेदार सबके बाँकी छै। ई अहाँके केन्द्रसँ सशर्त कार्यक्रम अन्तर्गत मझौला सिंचाई योजना कहि कऽ से विभिन्न छै, जेना जमुनी कट्ठा सिंचाई योजना भऽ गेल, अहाँके गजरिया कंचन भऽ गेल, सिंगाही भऽ गेल, तेनाही अहाँके आओर योजना सब छै। अहाँके करीब 20टा योजना छै जेकि 38 करोड़ रुपैआ ठेकेदार सबके काम कऽ कऽ देबऽके बाँकी छै। ओहिमे की केलकै अहाँके केन्द्र, जखन जस्ट अहाँके करीब 15-20 दिन पहिले केन्द्रोके अख्तियारी एलै हमरा सबके, 8-8 लाख रुपैआ सब योजनामे अहाँके दामाशाही बाँटि देलकै, 1.5 करोड़ के। अच्छा, 8-8 लाख रुपैआ, जे 8 लाख रुपैआ जाहिमे निर्माण व्यवसाय सब 1 करोड़ 1.5 करोड़ के बिल बना के छै पेमेंट के लेल गते साल से देने, ओहिमे बजट एलैए 8 लाख रुपैआ। नहि बोलू, आब विडम्बना देखियौ, हमसब जाइ छी मन्त्रालयमे कह, एहिठाम भौतिक पूर्वाधारमे कह, तऽ ओसब की कहै छथिन, हामी के गर्ने, यो तऽ केन्द्रको हो, हामी स्वामित्व लिँदैनौँ, केन्द्रको योजनाको स्वामित्व लिँदैनौँ। केन्द्र की कहै छै हमसब ओकर एस्टिमेट नहि भेल हेतै से? नहि नहि, सुन जाउ, सब चीज छै ओकरा जे बाजू, केन्द्रमे सब रिकॉर्ड छै ने, एलएमबीआई सिस्टम छै, नहि नहि एलएमबीआई सिस्टममे छै प्रविष्ट, साल बसाली योजना छै क्रमागत। तऽ ओहिमे देखियौ कते विडम्बना छै हमर सबके डिभिजन अफिसके, जे केन्द्र कहै छै जे हामीले योजना पनि प्रदेशलाई हस्तान्तरण गरिसक्यौँ, अफिस पनि हस्तान्तरण गरिसक्यौँ, कर्मचारी पनि हस्तान्तरण गरिसक्यौँ, अब हाम्रो मुख नताक्नुहोस्, तपाईँहरू आफ्नो स्रोतले काम गर्नुहोस्। दोसर तरफ की छै तऽ सिंचाई आ नदी नियंत्रण पैसा अहाँके 90 करोड़ पूरे प्रदेश मिला कऽ, एकटा जिलाके भागमे स्टेटोके जे अहाँ जोड़ै छियै तऽ 10 करोड़ नहि पड़ै छै, 5 करोड़ नहि पड़ै छै, नहि बोलू। आ 5 करोड़सँ 38 करोड़के काम करबै, 38 करोड़के से कहियौ सम्भव नहि छै। 8-8 लाख रुपैआ अहाँके 20टामे छीट देलक। तऽ हमसब अहाँके बहुत चिन्तित भऽ गेल, निर्माण व्यवसाय सब ताला मार आबि रहल छै, किसान सब की कहै छै जे काम किन मेरो भएन योजनामा, नहि बोलू। तऽ हमसब कहै छी जे ठेकेदारलाई पैसे आएन निर्माण व्यवसायलाई, हामी कुन मुखले भनौँ उसलाई चाहिँ गएर तपाईँ 5 करोडको काम गरिदिनुहोस्, हामी चाहिँ प्रेसर गर्नै सक्दैनौँ। किसान कहै छै हामी ताला मार्न आउँछौँ, हाम्रो सिँचाइ योजनामा हामी परम्परागत रूपमा कुलोमा पानी पटाइरहेको थिएँ, तपाईँहरूले ब्यारेज बनाउने सुरु गरेर अधुरो छोडेर त्यो हाम्रो भएको नाला पनि पुर्यो। आब देखियौ डिभिजन अफिस केहन, माने लाइन एजेन्सी जे हमसब ग्रासरूटमे काम करै छी, केहन अवस्था छै। निर्माण व्यवसाय ताला मार आबि रहल छै जे हमर भुगतानी दे, किसान सब उपभोक्ता सब कहि रहल छै जे हमर नहर ठीक कर, हम ताला मरबू। तकर बाद मलेपवला की कहै छै जे म्याद थप गर्नुभयो भने तपाईँमाथि कारवाही हुन्छ, एलडी लगाएर म्याद थप गर्नुहोस्। सार्वजनिक खरिद ऐन की कहि रहल छै 8 र 9 अन्तिम पटक 1 साललाई म्याद थप गर्नुहोस् र त्यो म्यादभित्र पनि काम गरेन भने ठेका तोड्नुहोस्। अब अहाँ नै पैसा दै छियै, देखियौ नै अहाँ ठेकेदारके पैसा दै छी निर्माण व्यवसायके, तऽ अहाँ पैसे नहि देबै तऽ 1 सालमे काम ओ करोड़ोके 38 करोड़के कतऽसँ सम्पन्न करत अहाँके? प्रदेशो नहि स्वामित्व लऽ रहल छै, केन्द्र झाड़ा टारि रहल छै अहाँके, नहि बुझलहुँ, केन्द्रवला सेहो जुआ पटकि देले छै। तऽ ई मर्म सब के बुझतै? हमसब अहाँके इंडिविजुअल एज ए डिवीजन प्रमुख हम कए बेर ई प्रॉब्लम राखि चुकलियै मंत्रालयमे, अर्थ मंत्रालयमे, मुख्यमंत्री कार्यालय, प्रदेश सरकारमे पहल वएह तऽ कहै छी ने जे प्रदेश सरकार निरीह छै। की कहै छै जे हामी चाहिँ क्याबिनेट निर्णय गरेर मागिसकेका छु, दिँदैन त के गर्ने? त के गर्ने कहि कहि that is not answer, नहि बुझ्नु। आ हमसब जे कहै छी यहाँके डिभिजनमे जे म गर्न सक्दैन, की कहै छी निर्माण व्यवसाय, हामीले तपाईँसँगै एग्रिमेन्ट गरे हो, नहि बुझ्नु, यो डिभिजन अफिससँग क्रमागत योजनाको को एग्रिमेन्ट गरौँ, तपाईँ ल्याउनु जहाँबाट पैसा ल्याउनु। मान्यजी सब छ त अपने सबके ई कहिए जे प्रदेश सरकार से ले जता सल्लाह हामीलाई चाहिँ तपाईँ डिभिजन अफिससँग एग्रिमेन्ट गरेको छु 5 साल पहिले, 10 साल पहिले, हम त अखन भर्खर नि 1-1.5 साल पहिले हेर्नु होइन, नहि बुझ्नु। त ई त 5 साल पहिले के सेहो सब मुड़ी पर बोकू आ ओकरा अहाँ भागल घुरू, अहाँ अफिस नहि खोलि सकै छी, नहि बुझ्नु। उम्हर किसान घेर आबि रहल छै, एम्हर अहाँके ओ आबि रहल छै, तऽ नहि केन्द्र अहाँके एना किया केलकै? अहाँके 8-8 लाख रुपैआ अहाँके सबमे 20 टामे छीट देलक। तऽ आब ई आवाज तऽ नेतृत्वे नहि देतै ओहिठाम यौ, हमरा सबके तऽ प्रदेश सरकारमे धऽ देलकै, तऽ हमसब तऽ डायरेक्ट अहाँके मंत्रालयमे आ विभागमे जाओ नहि सकै छी अहाँके। अतेक जे अटकल योजना सब कहली ने अपने, हाँ, ओहिमे धनुषाके केसमे हम अहाँके धनुषेके केसमे कहि रहल छी। महत्वपूर्ण योजना सब कनि जेना जमुनी कट्ठा सिंचाई योजना 30 करोड़के योजना छै, बोलू, आ ओहिमे पैसा एलै 8 लाख रुपैआ। आब अहाँ कहू तऽ हमरा कंचन वन गजरिया वहाँके 3 करोड़ बाँकी छै ओकर, ओहिमे पैसा एलै 8 लाख रुपैआ। तऽ ई हम अहाँके ज्वलन माने एकटा सिम्पल उदाहरण देलहुँ दूटा, जाहिमे बड़का बड़का अहाँके मान्यजी सब मतलब 8 लाख रुपैआ लिअ काम शुरू करू, 8 लाख देबे केलक अहाँके वार्षिक विनियोजन, नहि बुझलहुँ, ओहिमे काम करू, हाँ ओहिमे काम करू अहाँ, आब लिअ अहाँ नहि काम कऽ सकै छी अहाँ, नहि अहाँ किछो। तकर एकटा ई प्रॉब्लम भऽ गेलै जे अहाँके कनिका छोड़ि देलक। तकर बाद मानि लिअ ठीक छै जे 1 करोड़ 2 करोड़ कोइ काम कऽ लेने छै निर्माण व्यवसायी, गते सालसँ बिल बनि कऽ राखल छै, ओकरा रकमान्तर कऽ कऽ 8-8 लाख जे छोड़ि देलकै तऽ जाहिमे नहि काम होवऽवला छै कमसँ कम एकटाके तऽ जान बचा दियौ। रकमान्तर कऽ ले गर्ने कहै छै मलाई अधिकार छैन, मलाई छैन, ऊ छैन, नहि बुझलहुँ, सब झाड़ा टारि कऽ बैसल छै अहाँके, कोइ नहि चिट्ठी लिखऽके लेल तैयार नहि छै। मंत्रालयमे 3 महीनासँ हमर फाइल पड़ल, नहि बुझलहुँ, ओकरा सबके मालूम नहि छै जे कल्ला लेखने चिट्ठी, नहि कसले रकमान्तर गर्छ यो। अर्थ मन्त्रालयमे गेली गप करऽ तऽ कहै छै जे हामीलाई पनि थाहा छैन, यो त सिफारिस गर्ने हो। मैले कसलाई सिफारिस गर्ने हो? केकरासँ के कोर्डिनेसन गर्ने सेहो नहि छै। देखियौ पूरन बाबू, तैँ कहलहुँ अहाँके जे सबसँ बड़का क्रूशियल अवस्था छै म्याद थप, उहे योजना सब क्रमागत योजना जे 10 वर्ष चलैत एलियै, जकरा कहलकै गभर्नमेन्ट अन्तिम पटक म्याद थप गरिदिनु 1 साल, ओहो कहै छै जे हु is responsible, म गर्दैन, नहि बुझ्नु, म गर्दैन। अहाँके आश्चर्य लागत, भादो आसिन कातिक अगहन पुस 5 महिनासँ हमर 8 गो फाइल घुमि रहल छै योजनाके म्याद थप गेल। भारी विडम्बना छै, केकरा कहू, मजबूर भऽ कऽ आइ हमसब जे अन्तर्क्रिया केलहुँ हँ से इंजीनियर सबके के आवाज सुनि देतै, के मर्म बुझतै डिवीजन प्रमुख सबके, नहि बुझलहुँ। तऽ सब बाहर की होइ छै जे बाप रे बा की की नहि करैए, हमरा हमरा सबके अहाँके कथू नहि छै, नहि पैसा छै, नहि बजट छै, उल्टे गारि सुनऽ लेल बैसल छी अहाँके, नहि बुझलहुँ, ओहन अवस्था छै। तऽ ताहि दुआरे जे बैस कऽ म्याद थपके की हेतै के करतै से एकटा केन्द्र सरकार तोको, नहि बुझलहुँ, जे प्रदेशके पदाधिकारी के म्याद थप करतै ओकरा जिम्मेवार बनबू, मंत्रालय हमर सबके करतै कि मुख्यमंत्री कार्यालय करतै कि के करतै, से अन्तिम टिकान भऽ कऽ अहाँके चिट्ठी आबऽ पड़लै, निर्देशन परिपत्र। तकर बाद अहाँके मझौला सिंचाइके रकमान्तर जे कि ओ योजनो पठा देले छै एहिठाम, ओ के करतै? एहिठामके अर्थ मंत्रालयके अधिकार देबऽ पड़लै, सम्बन्धित लाइन मिनिस्ट्रीके अधिकार देबऽ पड़लै जो सिफारिस करतै, आ एहिठामके अर्थ अहाँके रकमान्तर कऽ देतै। अहाँ सब चीज दऽ देलियै आ तकरा चामुक रखले छी अहाँ केन्द्रेमे, तऽ ई फाइल न न राधाको 9 मन घिउ होइए न राधा न छी, नहि अहाँके फाइल एहिठामसँ जे उठि कऽ जायत काठमाण्डू तऽ कहिया आयत से मालूम है अहाँके? असारमे ई सब जे कैबिनेटसँ जे थप बजट मांग गर्ने, इहे बजट सब मांग गर्ने निर्णय गरियो अर्थमे जे पठेलखिन से 8 महीना भऽ गेलै, कतऽ छै गुरुकल फाइल आ कैबिनेट डिसीजन से केकरो नहि मालूम छै, आ दोबारा कोइ जेबो नहि करै छै फॉलोअप करऽके सेहो हम कहि दै छी अहाँके। आ नहि बुझलहुँ, ई हमर अहाँके कमजोरी जे फॉलोअप नहि करै छी। लेकिन केन्द्रवला तऽ कुम्भकर्ण जकाँ सुतल छै, ओकरा फरक नहि पड़ै छै, या हम अहाँ झगड़ा करू। सञ्चार माध्यम मतलब हमसब आ हमरा सबके माध्यमसँ जनता एखन धरि ई सुनैत छलैए जे कर्मचारीके मैन पावरके अभाव छै, ताहि दुआरे काज नहि कर सकै छै प्रदेश सरकार, अधिकार नहि भेटल छै सेहो। लेकिन एकटा डिवीजन प्रमुखके हैसियतसँ अपने एतेक समस्या देखेलियै, आ ई समस्या फेर सब डिवीजन प्रमुख लए छै, सबके साथ छै। तै तै हमसब एकरा अहाँके सार्वजनिकरण हो। आब हमरा बुते नहि पार लगली असगरे, जे हम अहाँके सब मंत्रालय सब जगह केंद्र तक दौड़ कऽ थाकि गेलहुँ हँ, तकरा कहलियै नहि, आब एकरा नेपाल तराई इंजीनियर सोसाइटी के बैनर में सब इंजीनियर के प्रदेश के बजा कऽ सरोकार वाला सबके राखि कऽ ई प्रॉब्लम के मंथन कऽ कऽ आब एहिठामसँ हमसब ज्ञापन पत्र पठा रहल छी केंद्रमे। हँ, केंद्रमे। कहला तऽ ओ अहाँके फ्लोरसँ एलियै जे ई प्रॉब्लम पुटअप भेलैए, जे सब प्रॉब्लम उठलैए फ्लोरसँ, तऽ एकरा हमसब ई सब टर्मके लागू छै। प्रदेश नंबर 2 भरिके समस्या छै, सब डिवीजनके समस्या छै, सिंचाइएके नहि, ओ पूर्वाधारोके, सड़कोके, खानो पानीके, ग्राउंड वाटरके, सबके साथ इएह समस्या छै। लेकिन बजै कोइ नहि छै, ताहि दुआरे हमसब पहल केलियै जे संस्थागत रूपमे से ई चीज आबक टेक्निकल चाही। जते प्रॉब्लम छै सब हँ, बाहर टेक्निकल आबक ई टेक्निकल हम अहाँ नहि रखबै तऽ के अपने रखबै? सबके सम्बन्धित हमरा अहाँके पॉजिटिव एकटा नजरिया राखि कऽ से एकरा अहाँके एकदम नीक कयल जाय, आ ई सब जे प्रॉब्लम छै से उजागर हो। म्याद थप कसले गर्ने सङ्घको योजनालाई, यसको चाहिँ रकमान्तर कसले गर्ने, एउटा निकाय केन्द्रसँ तोकाओ, या तऽ एहिठामके कैबिनेट एकरा संज्ञान लऽ कऽ कैबिनेट डिसीजन करू जे अब जब योजना पनि दिइसक्यो, म्यान पावर अफिस पनि दिइसक्यो भने हामीले नै क्याबिनेटबाट निर्णय गरेर यसको रकमान्तर पनि गरौँ, यसको म्याद थप पनि गरौँ। एउटा त आब पर्ले नि उहे। जी जी देखू न, आब तोकि देलकै यहाँके जे 60 दिनभित्र गर्ने, तर प्रदेशको हकमा कसले गर्ने, कति दिनभित्र गर्ने, ई अहाँके तोकनाइ बहुत जरुरी छै। आब समय कम छै, हाँ। कनिक जानकी मंदिर पर बात करै छी। हाँ। मुख्यमंत्री स्वच्छता अभियान अंतर्गत हाँ, अपने सब सौंदर्यकरण के लिए जानकी मंदिर के टाइल्स पर बहुते बात उठलै जे ई नकली टाइल्स लागि रहल छै, ई भऽ रहल छै, ओ भऽ रहल छै। विवाह पंचमी सेहो सम्पन्न भेलै, जेना सुनोमे आयल छै हमरा सबके ओ टाइल्स के अवस्था दुरावस्था भऽ गेलै, की छै? आब ई अहाँके देखियौ, हम अहाँके बतबै छी, मुख्यमंत्री स्वच्छता अभियान अन्तर्गत ई अहाँके प्रादेशिक प्राइड के रूपमे काम भऽ रहल छै। जानकी मंदिर नहि, जानकी मंदिर, छिन्नमस्ता भगवती, विभिन्न देखो न, धार्मिक विभिन्न धरोहर ठाम अहाँके विभिन्न ऐतिहासिक अहाँके तालाब सब, आब अहाँके दूधमती हमसब शुरू करऽ जा रहल छी संरक्षण, तऽ विभिन्न बहुत पॉजिटिव काम भऽ रहल छै। देखू न, रहि गेल अहाँके जानकी मंदिर के, तऽ जानकी मंदिर के मार्बल देखियौ, मार्बल पर पहिले क्वेश्चन उठलै, हमसब लैब में टेस्ट करा कऽ सबके सार्वजनिक कऽ देने छी। ई ओपन सीक्रेट छै, एहिमे कोनो क्वेश्चने बाँकी नहि छै, थोथरोलॉजी के कोनो जवाब नहि छै। देखू न, लेकिन कोनो जगह नहि छै टेक्निकली जे ओ मार्बल कमजोर छै। अहाँ कमजोर केकरा कहबै? अहाँके quality, what is the meaning of quality? क्वालिटीके मतलब होइ छै दू पक्षके बीचमे जे एग्रीड होइ छै ओ that is quality. नहि तऽ अहाँ तऽ सोनाके जगहमे अहाँ हीरा लबियौ, अहाँ चाँदीके जगहमे सोना कीन लियौ, तऽ ओ तऽ नहि भेलै। क्वालिटीके लिमिटेशन छै, 1 2 4 रेशियोमे अगर सीमेंट जोड़ऽके छै उएह that is quality, अगर स्पेसिफिकेशनमे छै तऽ अहाँ 1 1.5 3 नहि कऽ सकै छी ओहिमे। तऽ की छै अहाँके, हमरा आबऽसँ पहिले, हम प्रदेश सरकारमे जखन एलहुँ ओहिठाम, हमरा आबऽसँ पहिले जानकी मन्दिरके मे आगा मार्बल लगायल जाय कहि कऽ DPR भऽ चुकल छलै। जी बोलू, हम अहाँके खुला रूपसँ कहि रहल छी, जहन आइयो कहलियै ओहिठाम, तऽ DPR अहाँके वीरगंजके एकटा प्रसिद्ध आर्किटेक्ट कयले छलखिन, बहुत नीक अहाँके ओ रङ्गोली सब सहितके, ओहिमे अहाँके ग्रेनाइट, ओहिमे अहाँके विभिन्न रङ्गके अथी रङ्गोली सब बनाकऽ, पिंक कलर, अहाँके ग्रे कलर, व्हाइट कलर सब मिक्स कऽ कऽ जानकी मन्दिरके छाँव बना कऽ अहाँके ओहिमे आगा फ्रंटमे बहुत नीक छलै बनल, जकरा कि अहाँके पुरातत्व विभागवला रोकि देलकै। ओ की कहलकै जे जानकी मन्दिर भन्दा राम्रो जानकी मन्दिरको कम्पाउन्ड हुनु हुँदैन, त्यसकारण तपाईँहरूले सादा मार्बल सेतो मात्र युज गर्नुहोस् भन्नु। ओ हमसब अहाँके अहाँसबके बजाके पत्रकार सम्मेलन कऽ कऽ जयपुर जे टेस्ट लैब छै राहुल इंजीनियरिंगके, ओ अहाँके बजाबते वितरण कऽ कऽ सही कऽ कऽ दऽ देने छी, ओहिमे कोनो नो डाउट। आब रहि गेलै किछु आदमी कहै छथिन जे ओ मार्बल ओहि कम्पाउन्डमे नहि लागक चाही, तैँ फुटै छै। अहाँ कहै छी जे ट्रक जाइ छै, विवाह पंचमीमे 50 गो ट्रक आ ट्रैक्टर कम्पाउन्डमे गेलियै, लागल ताजा ताजा लागल मार्बलके कुचलके हमसब वीडियो बना कऽ रखने छी। नहि बुझलहुँ, ओहिठाम अहाँके बाँस गड़ेलै अहाँके मंच बनाबऽके लेल, मार्बलमे हथौड़ा मारि मारि कऽ बुर कऽ कऽ। तऽ किछु आदमी सब सामाजिको सञ्जालमे कहैत रहै छथिन जे जहन बुझल छलै तऽ मार्बल किया लगेली अथी, तऽ हम ई नहि कहब। ई तऽ वास्तवमे प्रत्येक साल होबऽ नहि, नहि सुनू ने, तऽ हम अहाँके बतबै छी की छै अहाँके। ताहि दुआरे की भेलै, गाड़ी घोड़ा धार्मिक स्थलमे कमसँ कम 50 मीटर अहाँ नहि चलबै तऽ अहाँके धर्म कति हैत पूजा करैके? अहाँके उत्तरबारी गेट जे छै जानकी मन्दिरके, ओहिसँ मन्दिर कते दूर छै? 50 मीटर। तऽ या तऽ अहाँ कोनो माने प्रसिद्ध मन्दिरमे जाउ, 50 मीटर चलेबे करै छै कोनो राष्ट्रपतिके, कोनो प्रधानमन्त्रीके। नहि बुझलहुँ, अहाँ सीधे गेटपर लबै छी, सब गाड़ी लबै छी, तकरा एहिके लेल उच्च स्तरीय अहाँके मुख्यमंत्रीजी स्वयं संज्ञान लऽ कऽ अहाँके जम्मे जते डीआईजी अइ, कर्नल अइ, अहाँके एसपी सीडीओ जतेक जिला प्रदेश भरके अधिकारी छै सबके राखि कऽ, महन्त जीके राखि कऽ अब आइन्दा यहाँ कुनै पनि गाड़ी चाहिँ कम्पाउन्ड भित्र पार्किङ नगर्ने से निर्णय भेल, निर्णय भेल छै बुझ्नु। तकर बाद अहाँके यो पार्किङको लागि अब तेलिया र मोरहा पोखरीमा त्यो डिलमा चाहिँ पार्किङ राख्ने, त्यहाँ बर्साती बनाउने र जुत्ता चप्पल सब हटाउने त्यहाँबाट, र एउटा पनि पसल भित्र राख्न नदिने। अतेक निर्णय भेलाके बावजुदो फेर अहाँके एहि बीचमे फेर एकटा रामकथा हरिकथा नहि बुझ्नु, फेर अहाँके मार्बल तोड़ाफोड़, तऽ ओहिमे नहि देखै छै लोक, नहि बुझ्नु। हम अहाँके की केलियै, 3टा ताला कीन कऽ स्पेशल ऑर्डर लऽ कऽ डीआई साहबके सी डी ओ साहबके कहि कऽ अहाँके तीनू गेटमे मारि देलियै। तुरन्त पहुँच गेलै अहाँके जनता से हल्ला करऽ, सरोकारवला कोइ कोइ आदमी, ए हमसब ओहिमे दिशा पिसाब करऽ जाइ छी, यहाँ केना रोकबै। तब मालूम भेल हमरा जे अगल बगलके लोक सब जानकी मन्दिरके शौचालयमे सब यूज कऽ रहल छै। ओहिठाम अगल बगल अहाँके जे दोकानदार सब छै ओकरा सबके कतहु नहि छै अहाँके अथी करऽ, व्यवस्था नहि, व्यवस्था नहि छै, तऽ सब ओहिमे जाइ छै। आ ओकर गुह मुँह प्रदेश सरकार साफ करै छै, ओ सब ढलके अहाँके बजाबते अहाँके दक्षिण तरफ जायके अवस्था छलै, चलऽके अवस्था नहि छलै। आइ देखियौ कमसँ कम 60,000 स्क्वायर फीट मार्बल लगलै पूरनजी कम्पाउंडमे, जाहिमे 100 स्क्वायर फीट फूटल छै मात्र, नहि बुझलहुँ। ओहो केना, तऽ ओहो जबरदस्ती कऽ कऽ। तऽ हमसब की केलियै, एकर टेक्निकल पार्टो छै, आइ राष्ट्रीय सतर्कता केंद्रके टेक्निकल ऑडिटर अहाँके बजलखिन, आइ आइ गोष्ठीमे ओ जवाब देलखिन, ओहो आदमी सब लास्टमे हुनके जवाब देबऽके छलै, टेक्निकल कानूनी दीपेंद्र बाबूके छलै, टेक्निकल हुनका विज्ञ छलखिन, हुनका जवाब देबऽके छलै, तऽ कहलखिन सब बात कहलखिन एहिमे जे ई सॉफ्ट मार्बल जे छै अहाँके गरममे ठंडा आ ठंडामे गरम, कोनो सॉफ्ट महग होइ छै, ताहि दुआरे सॉफ्ट चुनल गेल छै। अहाँके ऑर्नामेंटल यूज छै ई, एहिमे अहाँ हथौड़ी चलाबऽ लेल नहि छै, ओ अहाँके ट्रक चलाबऽ लेल नहि छै, ई हमरा सबके प्री डिटरमाइन छै इंजीनियरिंग जे मार्बल जतऽ अहाँ लगेबै ओतऽ अहाँ हैवी ट्रक बस नहि लऽ जइयौ। अब अहाँ विवाह पंचमी के लिए लाखों आदमी के भीड़ तऽ बाते छोड़ि दियौ, ट्रक ट्रैक्टर पर जनती अहाँके कंपाउंड में कोन जरूरत छै से हमरा कहू तऽ। ओ गेट 50 मीटर छै, डोला पो अहाँ जानकी मंदिर से निकालबै अहाँके की। एक आदमी कहला कि जे परम्परा छै, हम कहलियै कि ट्रक कहिया जन्म लै, ट्रक के आविष्कार कहिया भेलै, बिना मतलब के परम्परा छै, अहाँ सब परम्परा के नाममे अथी करबै। काल्हि पत्थर लागल छलै तऽ ठीक छै, अहाँ ट्रक अथी लऽ जाइ छलै, लेकिन जखन अहाँके कोमल मार्बल अहाँ लगेलियै सुन्दरताके लेल, ओकरा अहाँ धज्जी उड़बै छियै, देखू ने। तऽ ताहिपर कहै छै जे अहाँ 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 बुते नहि सम्हरैए तऽ अहाँ किया जिम्मा लै छी। हम कहलियै असगरे हमरा बुते कथी सम्हरतै, अहाँके ट्रैफिक नहि जाओ, अहूँ सब मुहिम चलाउ। तऽ एकटा धऽ लेलहुँ जे मार्बल टुकड़ा भो, हँ 100 स्क्वायर फीट 60,000 स्क्वायर फीटमे तऽ 10% टूट फूट तऽ हमसब ओना इंजीनियरिंगमे रखले रहै छी। तऽ ई सब वाहियात अहाँके एकटा झुनझुना बजबै छथि, कतहु नहि। जे नीक काम छै ओकरा नीकमे साथ दियौ, जे जे गलत काम छै हमसब गलत कहबै, मतलब ओकरा सेफ राखऽ पड़लै। नहि एकदम अतेक नीक काम छै अहाँके जे एकरा अहाँ बानरके हाथमे नारियल। हम तऽ एहिठामके लोकल आदमी छी ने, हम 2 साल नौकरीमे छी, तकर बाद हमरा ओहिठाम रोज दर्शन करऽ जाके। अहाँ मार्बल लगेलियै जे ओहिठाम पलथी मारिके बैसब, ओहिठाम माताके जय जयकार करब कि अहाँ घन आ हथौड़ा लऽ कऽ अहाँ मारबै, ओ फुटतै नहि, ओ फूटऽवला चीज नहि बना लिअ। हँ हँ, अहाँके जबकि सॉफ्ट मार्बल सबसँ बढ़िआँ होइ छै जे साबित छै, नहि बुझलहुँ। हार्ड वाला देखियौ ने अहाँके अथीमे, हम तऽ लाइवमे अहाँके टीवी थ्रू कहि रहल छी जे थाई मंच बना कऽ ओहिमे कार्यक्रम कयल जा सकैए आरामसँ, सब बेर फोरम। हँ हँ, ओ हमसब करऽ जा रहल छी आब, ओहि चलते जे आब अहाँके पाइप दऽ कऽ अहाँके करीब 8 फीट 10 फीट नीचा धसा कऽ 4 इंची पाइप एहन दै छी जे बाँस ओहिमे चलि जाय, ओ हम व्यवस्था कऽ रहल छी आब अहाँके, देखू ने। हम अहाँके मार्चमे एकटा हमही सब अहाँके एकटा समापनके अहाँके स्थल छै, धार्मिक अनुष्ठान धार्मिक कार्यक्रम तऽ होइत रहै छै। हँ एकदम एकदम। ताहि ई दूटा हम प्रॉब्लम देखलियै। एक तऽ की देखलियै जे मन्दिरके मालिक कोइ नहि छै, हमरा जे महसूस भेल नहि बुझलहुँ। कथी लए चाभी हम तीनू गेटमे मारि अबै छियै जे कमसँ कम काम तऽ करऽ दियौ अहाँ। अखन काम करऽ कालमे ओकर भऽ सकैए ओकर ठेकेदारेके जेसीबी एतै पड़ि लेतै तऽ ओ चेंज नहि करतै अहाँके। ओकरा काम जहन फाइनल भऽ जाइ छै तऽ हम अहाँके टीवी से घोषणा कऽ रहल छी, सब गोटेके लऽ जेबनि, एक एकटा अहाँके सब तर परीक्षण करा कऽ आ तहन ओकरा पास करबै, तहन ओकरा भुगतानी भेटतै। तहन फाइनल बिल भेलाके 13 महीना तक सेहो टूट फूट जे हेतै ओ जिम्मेवारी ओकरे छै, नहि बुझलहुँ। ताहि दुआरे अहाँ अगर ट्रक नहि लऽ जेबै भीतर तऽ सैकड़ों वर्षके गारंटी हम लै छी, हम लै छी मार्बल। लेकिन अहाँ ट्रक लऽ जेबै तऽ हमर बापो बुते नहि होबऽवला छै, हम की छी, नहि अहाँ घन मारबै तऽ मार्बल फुटबे, सब मटेरियल के ओ फूटऽ वाला चीज छै। देखियौ कि ताहि दुआरे एहिमे झूठे के एकटा बनेले छी अहाँके जे फुटि मार्बल फुटियो ओ गरियो। हम तऽ परसुओ इंस्पेक्शन कऽ गेलहुँ। ब्रांडेड कपड़ा अपने किनै छी तऽ ओहिमे लिखल रहै छै एहि साबुन से धो, एहि सरफ से धो। आ दोसर की छै देखियौ, एकर टेक्निकल पार्ट आइ कहलखिन टेक्निकल ऑडिटर साहब जे की छै, नेचुरल चीज छै तऽ एकरा एकरा जे लेइंग केले छै मार्बलके काटि कऽ डिजाइन छै, तऽ एकरा जहन यहाँके भीतरमे क्रेक होइ छै, हेयर क्रेक सब जे ऊपरसँ नजर नहि अबै छै अहाँके, तऽ एकरा जे खूब घोटैया अहाँके डबल लेयर करबै, खूब घोटैया करबै, तऽ घोटैया केलाके बाद जहन पॉलिश फाइनल होइ छै तऽ ओहिमे क्रेक सब चमकै छै, तऽ जे हेरो क्रेक रहत ओ कनि दिन छोड़ि दियौ, ओ क्रेक अहाँके चौड़ा भऽ जाइ छै। देखू ने, तऽ हमसब ओहि परीक्षण कालमे रखले छी जे अखन 100 स्क्वायर फीट अहाँके क्रेक नजर एलैए। हँ सुनू, कतेक कतेक आरो एतै, तऽ हमसब इंतजारमे छी, परीक्षणमे छी रखले ओकरा जे आओर कतेक पीस होइ छै। लेकिन अहाँ डेली ट्रक लऽ जेबै आ परीक्षण कहबै करै लए, ओ सम्भव नहि छै, अहाँके ट्रैफिक बन्द करहे पड़त। जानकी मंदिर सौंदर्य के एकटा दोसर पार्ट छै जानकी फुलवारी। हाँ, जे आगामे एखन देवाल के विवाद छै, ओकर की भेलै निष्कर्ष? नहि, ओकर देखियौ, ओकर की छलै, उठेलखिन सामाजिक अभियंता जानकी फुलवारीके से उठेलखिन, ओहिमे हुनका सबके पहल सार्थक भेलैए। अहाँके ओहिमे अमीन सब फाइनल नापी कऽ देलकैए, नापी कऽ कऽ जिला प्रशासनमे रिपोर्ट बुझायल अवस्था छै, आ जिला प्रशासनसँ सरोकारवला सबके लिख देलखिन प्रमुख जिला अधिकारी, जे हम पढ़लियै फेसबुकमे जे आइ गपो भेलैए, आइ कहबो केलखिन प्रमुख जिला अधिकारी जे आब ओ कार्यान्वयनके चरणमे छै प्रतिवेदन, आ ओ प्रतिवेदनके आधारमे जे जे घरसँ नहि लेल गेल छै ओ फिक्स छै, ओ आब ओहिमे केकरो कोनो निकायके नापजोख करऽके जरूरत नहि छै। तऽ एहिमे हम फेर हुनका सबके धन्यवाद उयार देबनि कि लोक जानकी मन्दिरमे चढ़ौना चढ़बै छै, तऽ अभियंता सब जे अहाँके जे मुहिममे लगलखिन ओहिमे, तऽ ओहिमे ओ हुनका सबके जानकी माताके चढ़ौना भेटलै। जी जी, लोक 5,000 10,000 चढ़बै छै, ई सब 4 करोड़ चढ़ा देलखिन। अहाँके ओ जमीन फिरता भऽ गेलै, ओ आइ करू काल्हि करू, ओ जमीन फिरता छै, ओ अहाँके आब एहिमे कोनो जाँच नहि हेतै, ओ अंतिम जाँच प्रतिवेदन भऽ चुकल छै, आ एहिमे कोनो अथी नहि छै, हम एकर कोनो पाटो नहि देखै छियै। जाहि प्राविधिक घुसकाबऽ लागि तऽ राम मंदिर के वाल सेहो घुसकाओल गेल नहि, तऽ आब अहाँके वएह हम लाइव पढ़ैत रही अहाँके, तऽ हंसराज जी कहलखिन जे जानकियो मंदिर अहाँ सब अथी रामो मंदिर अहाँ सब छुटियाउ, आओर ई अहाँके रामानंद चौक के ओहि कातवला छुटियाउ, तऽ ई चीज सब एलैए नया चीज सब, तऽ ओहि समग्र रूपमे एहिठामसँ एकटा फाइंड आउट भेलैए अहाँके जमीन फेर आओर आगाँ बढ़तै। ताहि दुआरे एहि परम्पराके कायम करऽ लेल हमसब की केलियै, कनि जीवंत होइ, जेना आब आइएसँ घोषणा केलियै हमसब दूधमती नदीके अतिक्रमण, नदी उकास हमरे सबके डिवीजन अन्तर्गत पड़ै छै, तऽ हमसब ओकर ब्यूटिफिकेशन करऽ के लेल पुरातात्विक धार्मिक संपदा सब छै, हँ, ओकरो अहाँके अतिक्रमण मुक्त करबाबै जा रहल छी, अतिक्रमण मुक्त कराबै। आ एहि दुआरे पूरन बाबू अहाँके टीवी से हम कहऽ चाहै छी जे जतेक सामाजिक संघ संस्था छै सरोकारवला सब, ओ सबके तैसमे नहि आबि कऽ, आवेशमे नहि आबि कऽ, सभ्य तरीकासँ हमसब बैस कऽ एहिमे आओर संस्था सब जुड़ल जाय, आ एकरा हरेक महीना से सार्वजनिक अन्तर्क्रिया कयल जाय। कोइ सुनऽवला नहि अबै छथि तऽ नहि कहलहुँ अहाँके जे हमसब विभिन्न पैनल बनाबी, विज्ञके लाबी, हुनका सबसँ राय ली, ओहि आधारमे सरोकारवला सब जाइ आ हमसब जगह चसकाबी, जे एकटा कानूनी वेमे अहाँ जइयौ कि झूठे कोनो चीज बाजि देलियै नहि ने हेतै अहाँके, बाइ एविडेंस चाही ने, तऽ हमसब बैस कऽ ओकरा हँ हरेक महीना छलफल कऽ कऽ आओर 5-6 टा संघ संस्था एकठाम छियै, आओरो 1-2 आदमी इच्छुक छथिन, हुनको सबके बजा कऽ एकरा एकदम सभ्य तरीकासँ सुनऽके। देखियौ अहाँ सुनाबऽके लेल व्यग्र छी, हँ तऽ अहाँके सुनहो पड़त, अहाँ सुना देलियै आ दोसरके नहि सुनलियै तऽ ई भेल अहाँके तरीका तऽ नहि भेल। अहाँ सुनबो करियौ, अहाँ सुनेबो करियौ, ओहिमे अहाँके शनि दिन हरेक महीनाके अन्तिम शनि दिन कमसँ कम 2-3 घंटा हमसब एहन कार्यक्रम हँ केलबै, आ ओहिमे अहाँ सबके अनिवार्य सहयोग चाही जे अहाँ सब बैस कऽ एकरा कवरेज करबै, आ ई सब तबकाके बजा कऽ हमसब विज्ञ सबके हरेक चीजमे डिबेट करेबै। एकर शुरुआते छलै ई, एते बुझि लियौ एते बड़का हमसब आँट कऽ कऽ ई शुरुआत छै, this is beginning not ending, beginning. एहिमे ओ नहि कहलहुँ जे कोइ किछु बजै देलखिन ओकरा हमसब अन्यथा नहि लेलियै, नहि बुझलहुँ, ओ हुनकर सबके स्वभाव छनि बाजैके, हँ जोरसँ बाजैके स्वभाव छनि, नहि बुझलहुँ, ओ अस्थिरोसँ बजथिन तैयो हेतै, तऽ कनि जोरसँ बजै छथिन कोइ अभियंता, ताहि दुआरे ओ बड़का चीज नहि छै। ओ सुनऽके हमरो सबके धैर्य, हुनको सबके धैर्य राखऽ पड़तनि, सुनऽके सुनऽके धैर्य राखऽ पड़तनि, आ तहन हमसब तऽ हमसब हमेशा साथ देबै। हम ओहि ब्यूरोक्रेटमे सँ नहि छी जे हम भागल घुरब, हम फेस करऽवला ब्यूरोक्रेट छी, हम 12 बजे रातिमे ठाढ़ भऽ कऽ जवाब देबऽवला छी। कोनो सार्वजनिक सुनवाईमे हम रहबे टा करब, कोनो जवाब देबऽ पड़तै तऽ हम रहब, लेकिन अहाँके विज्ञके रिपोर्ट हम देब, लेकिन हम कहबै हम डॉक्टरे छी से हेतै, हम इंजीनियर छी, इंजीनियर छी, अहाँ सामाजिक अभियंता छी, अहाँ उठबियौ, लेकिन अहाँ इंजीनियरिंग फोरकास्ट नहि करियौ। सर्वपक्षीय बैठक कऽ कऽ सुनि कऽ सुना कऽ छलफल कऽ कऽ समाधान। हँ, अहाँ इंजीनियरिंग डिटरमाइन, अहाँ इंजीनियरके छोड़ि दियौ ने, इंजीनियर इंजीनियर डिबेट करतै, कोनो समस्या छै तऽ हेतै, अहाँ उठान कऽ दियौ, लेकिन अहाँ अपने इंजीनियर बनि जेबै, अपने डॉक्टरो बनि जेबै, नहि हेतै, सम्भव नहि छै। हमसब तऽ अहाँके टेक्निकल सोल्यूशन की हेतै कहि कऽ हमसब अन्तर्क्रिया कर रहल छी। आगामी दिनमे हुनको सबके समेट कऽ भव्य रूप से हेतै, एकरा एकटा परम्परा बैसा। कार्यक्रम के निर्धारित समय सम्पन्न भऽ गेल छै। अपने के अमूल्य समय के लेल बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत अहाँ हमरा मौका देलहुँ अपन ई दू शब्द बाजऽके, ताहि लेल अहूँके अपन टीवी के सेहो पूरा परिवारमे बहुत बहुत धन्यवाद। दर्शकवृन्द, कार्यक्रम प्राइम टाइम लाइव में आजुक हमरा सभक अतिथि छलखिन वरिष्ठ इंजीनियर भगवान झा जी, जे प्रदेश नंबर 2 स्वच्छता अभियान के टेक्निकल कोऑर्डिनेटर सेहो छथि, तहिना नेपाल तराई इंजीनियर समाज प्रदेश नंबर 2 के अध्यक्ष छथिन आ जनकपुर धाम स्थित जल स्रोत तथा सिंचाई विकास डिवीजन के डिवीजन प्रमुख सेहो छथिन। हिनका संगे सान्दर्भिक बातचीत भेल जनकपुर के प्रदेश नंबर 2 के टेक्निकल चुनौती सब, समस्या सब आ ओकरा समाधान केना के कयल जा सकैए, एहि विषय में नेपाल तराई इंजीनियर समाज आब एकटा पहल कदमी लऽ रहल छै आ प्रत्येक महीना के अंतिम शनि दिन एकटा इंटरेक्शन कऽ कऽ एकरा समाधान के प्रयास खोजल जेतै। फेरसँ दोसर श्रृंखला में विशेष व्यक्तित्वक संग विशेष संदर्भ पर बातचीत करबाक लेल उपस्थित हैब। एखन के लेल आज्ञा दिअ, नमस्कार।